घर पर पोसने छी गैया तकरा ले नोचै छी घास। अरे घर पर पोसने छी गैया तकरा ले नोचै छी घास। आ बहू हमर सबेरे मरलै छौरा सब करैया बाँस। अरे बहू हमर सबेरे मरलै छौरा सब करैया बाँस। बहू हमर धोछिया सबेर सकाल मरि गेलै। ऐं आ दूगो बेटा के जे जन्मा देलकै का हरा शंख के, ये की कहै छी हमरा जे ढोरी ढीला केने रहैया का, चलनी में पानी भरेने रहैया, चलनी में पानी भरेने रहैया का, तंग तमा भऽ गेली का, बुझली। अब सावन के महीना है का, अब लोग सब जे अपना घर में जे ईसाइन बिसाइन नहीं बनबै छै, माछ मछली नहीं खाइ है, आ उ दुनू छड़ा कहैत रहैया कि बाबू हो अंडा आनि दे ना, मुर्गा आनि दे ना, मछली आनि दे ना, बुझियौ। हम कहै छै रे सावन के महीना है, ईसाइन बिसाइन अभी नहीं खाए है लोग, आ तैयो नहीं मानैत रहै है का, की करिए। ना को दम कऽ देलक, अपने से माल जाल के घास करै छी का, खाना पीना बनबै छी, बथन्ना उथन्ना कुट्टी कट्टी सब काटे पड़ै है अपने। और छौड़ा सब लंगो चंगो कऽ दै है का, दुनू बेटा से तंग तबाह भऽ गेली हम, दुनू बेटा से की कहै छी, केकरा कहबै दिल के बतिया, केकरा कहबै। आ बिरार देखियौ, बिरार जे बाउ केलियै एक तऽ लेट भऽ गेलै, पानि बुनी नहि भेलै, सबेर सकाल सुखार भऽ गेलै का, ऐं आ लेट सेट कऽ जे बिरार के बाउ केलियै से देखियौ, देखियौ खेत में दरार फाटि गेलै। आब कहियौ, कहियौ आब किसान आब कतऽ भऽ कऽ रहतै। एना में खेती होय का, खेती होतै एना में, ऐं एक तऽ समय से बिरार नहि तैयार भेलै, पानि नहि भऽ रहलै हन, पूरा खेती ओनाहिते परता पड़ल है, ओनाहिते परता पड़ल है का। किसान तऽ बुझियौ कि जे अपने के कतौ से बेचारा नहीं है, कतौ के नहीं है, लागत लगा दे एते रुपया खेत पथार में, लेकिन बेचारा के ओते उपजा नहीं होई है। नाम नाम हम तो बोल बम जबे नाम नाम ओए बाबू के कहबे चला जल्दी चल बोल बम, हमहूँ बोल जेबै बम बोला बोल बम। कपड़ा तोरा से पियबे। पहिले हम अरे, कहबै। कमल उठा के लोग जबे चुलुल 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 हमहूँ चुलुल चुलुल बुलबा नाम। हाँ, ए, ए, ओकल, ओकल चल जाए, मंगलुआ के चल जाए। मंगलुआ के साथ? हाँ, आ चुनचुनमा के मोची जाए, बहुते गोला सब जाए कन गांव के। चल ना बाबू के कहबे, बाबू जाओ। बाबू जाओ। ओ बाबू। की है? मत काने दे, तू चल ले खेती पर, हैं? आ तोला नहीं पता चा, अखन की चल रहल है कन? ए, कथी चल रहल है? कथी चल रहल है का? हैं? ये चावन के महीना चल रहल है, आ गांव के चाप गोता जाए बोल बम। त बोल बम जाए है त जकरा जाए के से जेबे करतै, तोरा कोन जरूरी है? तू धिया पुता छे, दाल भात जो निकाल के खा लिहा आ पढ़े चल जाई स्कूल। नहीं, नहीं बाबू बाबू, जेबे। नहीं। हाँ। हमहूँ जेबै बाबू। नहीं ले बलका। हाँ, बाबू। हमहूँ जेबै बाबू। हमहूँ जेबै बाबू, हाँ, हमहूँ जेबै बाबू, हाँ। भैंसी कहै छै खोलै तऽ भैंसी नहि खोलै छै, बकरी कहै छै तू बकरी नहि चराबै छै का? आ तोरा तंग तबाह के छै रे, तंग तबाह के छै। ना, मुँह बस। फुला देबौ। बहुते गोला जाए बहुते गाँव गो- के। बहुते भीड़ हेतै बाबू जान। हाँ, मेला देखबै ओतऽ। रे तू सब बाबा धिया धाम पुता में। छै, तोरा सबके कोनो जरूरी नहीं है देवघर बाबा धाम जाके। हाँ, जेबै ना। सब जाइ छै तू बाबू। तऽ अभी खेबे आ खेले में ओहि सबसे कोनो मतलब नहीं राख। ना, तोरा नहीं पता छा, हाँ, मंगलुआ के चल जाए आ मंचुनमा के मौसी जाए। मंगरुआ के साइर ओ, आ आ मंचुनमा के मौसी। ओ, और बहुते गोला जब जाए कान चोकला चोकला बेलना पुल वाली चाची अच्छी हो जाए। यानी वह सब कल कोनी बात, चल बउआ चल बउआ। नहीं, नो, हम अपना अपने मोन मोने से। गए छियै। सब गोला जाए बोलबम वाला कपड़ा पहन के हमहूँ जेबै बोलबम। देखो। चल बाबू, चल। ये बदमाशी नहीं ना कर तू हमरा रे, आँय? कथी ले तू नंगो चौक के छका? जहिया से धोछिया पर ने मरलौ, तहिया से हमरा माथा पर एक टेंशन तू दऽ देलक। आ भुकबै आ जेबै, ले तऽ आ जेबै एहिमे तऽ। देखबी, देखबी तू, देखबी। नहीं, लऽ जाला हमरा बोलबा। रे बोलबा में बहुते खर्चा लगै है, एगो दूगो रुपया से नहीं होइए, कम से कम ना। 5 10 हजार रुपया लगतै, के एकर बाद देबै? होतै कोनो बात। बुझलियै केतबो कि काल जाए दे हम तऽ जेबे करबै किएकि ओतऽ बलका बलका पहाड़ जबै ये पहाड़ रहे चाहे कुछो रहे वैसे कौन मतलब है तोरा कौन मतलब देखबै बाबू देख ले आदमी देखा लुंगी खोल गया छोड़ ना रे ना गोल दबा बुलवा गोल दबा देखै छी देखै छी नंगो चंगो केने हमरा ना चल हमला बोलबम कपड़ा जब ए बोलबम वाला गलित ज्ञान दे चल ओहो, चल ए लुंगी हाँ गोल हम गोल दबा गोल दबा ना हम गोल दबा ना चल ना चल हमला रे, बोलबम सरबा मरबा के मरबा मरलो तोरा सबके मैं आ हमरा परेशानी में डाल के गेलो देख त नंगन केने है छोड़ ना हमला लो चला बोलबम रे के सब जाय रे के सब जाय है बहुत बगला जाएगा हम तोरा पूजा गन दिया अंदिया पूजा के तो बीच बाज कल बा जोता जोता बजना त के जाय है संगे ठीक है ले बलगा तू अदल ले हम ठीक है, अब जो चल बजेना। के बजेने तो कल बाद एक लाख अब बता भी लो देते जो बजने ठीक है बजनिया हम अब बचिया ई कोन धोथिया सब की कहि देलकै हमरा बेटा सबके तखनी से हमरा नंगो चौआ केना के माथा भूकेने है बाबू चला बाबू चला ए एतऽ खेती करे एगो रुपैआ नहीं है का जे कतऽ से खेती पथारी हम करब आ बाबा धाम जाइ है देवघर जाइ है का जेबै नहि तऽ माथा माथा बहुते बुझि रहै छी चटिया लगो सीधे हाँ अरे बा कहीं के का जो ने खो दैया घास ले उखाए से ना घास उखाए दैया का हैं? भैंसी चल हमर बाबू भोकरै चल छौ। ने चल ने रे हमार माथा नहीं ना भूखा तू जो ना घर पे खाना खा के सोच सुत रही है हम नहीं सुतो पहले जेबै ओतऽ ये चुन चुन मांगे मौसी चल चल जल्दी चल देखी ना चल अमल बाप अमल बाते ने मोजल कोले ये कोलती आय गधा हमल बाप दुनू बात बलाबले छे बुझी त गदुआ के लोग कहे हो तो हो माने लेकिन हमर बाप एको लती मानबे नहीं कोले कोन कोनो बात अरे तू चिंता नहीं कर बुझली तोरा हम बाबू के समझा देबो तो तोरा देवघर जाय देबो बुझली हाँ कनी तू अपने से समझाइए अच्छा ठीक है धोथिया मौगी सब जे है आय सबटा झट्टा खींच खींच के लऽ जाइ है का आय ओ बाबू ऐसे कब चुन चुन मांगे मची जाए ना दे बाबा दा या जीजाजी ओ, तऽ यही हमरा बेटा के बासा देलियन ये आय ई कोनो कोनो बात कहि का आ ये ई नहीं तऽ छा सब देवघर जेतै बाबा धाम जेतै का ऐ, हम कथी सन करबै हम कथी सन करबै आय सेहनता नहीं होई है आय सावन के महीना है सब देवघर जाय है कते नीक मेला लगल है देवघर में ये यहाँ के तऽ से कमा कमा के दै है यहाँ छड़ मला कहै छी का बुझलियै कि नहीं हैं? आ हमरा के कथी कमा के छलर मलर करै छी हम कथी छलर मलर करै छी से कहू ना ये तऽ देवघर जाए के लेल एगो दूगो रुपैआ लगै है आँय ओहिमे कम से कम 10-15 हजार रुपैआ चाही तकर बाद देवघर होइ है ओहिना ओहिना होइ है का आयो जीजा हमर से दै है अहाँ के नहीं है कुछो की हमरा क्या देत ये हमरा क्या देत आँय जहिया से एकर जाय दुनू हरा संग के माय मरलै तहिया से हम जे है रार नहीं तऽ बौआ रहली हन का हुकर हुकर के जहाँ तहाँ कोने छी खींचै छी का ठीक से कामो पर नहीं जाइ छी आ घरे के काम काज में लागल रही छी का कहली कि यो जीजाजी मेला में जेबै न तऽ शंखा पोला चूड़ी लहठी सबटा मेला में बिकाय है देवघर में केकरा ला चूड़ी खरीदबै हम केकरा ले जब बहुए नहीं है तो शंखा पोला या हरियर चूड़ी केकरा ला खरीदबै हम केकरा ला खरीदबै आय बात करै छी का। जालू हम लाला बाला चली दीदी चला ना यो जीजाजी सरबा बाला पेरे चला मारै छियै बाला पेरे वाला छी बाबू हमहूँ गाड़ी लेबै चढ़ै वाला गाड़ी हाँ ओतऽ प्लेन खरीदबो प्लेन सरबा कहीं का करनी धारी है बे नहीं घर छेड़नी नाव घर छेड़नी नाव बाबा के द्वार में जे भी जाय है ओकर सब मनोकामना पूरा हो जाए सब मनोकामना और से की दुनू बउआ के जाय दियो अहू चलू सब आदमी चलू और गांव समाज के लोग भी जैते सब लोग जैते हमर बहिनो जैते बुझलिए ये साली जी बात हम बुझलियै बुझलियै लेकिन अखन अखन भैंसी हमर लद बदायल है के बुझलियै दूजीबा जान भैंसी के केना छोड़ के हम जेबै देवघर आय आ कहीं बीचे में बिया गेलै आँय, तो ओकरा के कैसे ना बिया बोला सारा बात कही के हैं? डॉक्टर से अल्ट्रासाउंड कर लिए भैंसी के तो कहलकै यह महीना में बच्चा हो सकता है हैं? आ कहीं हम उधर चल जेबै आ बीच में बच्चा छोड़ के कहीं खड्डा में गिर पड़े हैं? तू जब देबी जवाब जवाब दही रे तू देबी ते नहीं लजबा तू हम नहीं लो जेबो का हम नहीं लो जेबो नहीं लो जेबो, देवघर। पाई कौड़ी नहीं है पाई कौड़ी ठीक नहीं है है नहीं जा नहीं लो जा हमला हम जाय छिया हम जाय छिया पोखली में हम तीन नंबर हे, हे, हे। आ जब घल नहीं लो जब बाबू पोखल में हम डूब जबा हो। जब घल नहीं लो जब बाबू पोखल में हम मैल जबा हो, मैल जबा हो बाबू, मैल जबा हो, मैल जबा हो, किछु कैल जबा हो। आ जब घल नहीं लो जब बाबू हम फछली लगा ले बाबू। आ जब घल नहीं लो जब बाबू हम फछली लगा ले बाबू। जाय छी आइ मरि जेबै। बाबुआ हम ना, हम नहीं जा। रे तू जे फसरी लगा लेबी आ पोखरी में डूब के मर जेबी तो हम केकरा सहारे रहबै? तू ही हमर जे घर के सहारा छे, घर के चिराग छे, बुझला? तू ही दिया छ त ई बात ही है, ई रिमोट है त तू टीवी छे, तू मोटरसाइकिल छे त ओकर चाबी ई है। अगर कुछो भ गेलै तोरा सबके तो हमर के सहारा बनते, हमर के सहारा बनते? ताहि दुआरे बाबू तोरा हम देवघर लऽ जेबौ, देवघर लऽ जेबौ हम। देवघर लऽ जेबै? हाँ। ना ना, हम तो देवघर ना, हम तो बाबू मान गेलै, हम तो देवघर लऽ जेबै। बाबू मल्ली के बाबू चाहे मुँह नहीं धोने चाहिए। अब तो बलका देवघर जेबै बाबा साला तुम उठला जेबै। बुझाइ। ए, मुँह नहीं धोला। आ, चुमा लऽ लेला हमरा झूठे मुँह। ए, चल तू चल, चल तैयारी करबै। कपाला अहाँ जब के तुकल तुकल ताकै छी आले चावन के महीना छै, अहाँ जब जाउ ने देवघर, आय जाउ ने। देखलियै ने हमहूँ बाबू के कते चमझेलियै बुझेलियै, तकर बाद हमर बाबू मानि गेलै ना, हमला चुके लऽ जेतै ने आब देवघर। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अहूँ सब जते गोटा छी सब गोटा अपना अपना गार्जियनके कहियौ आ मम्मी पप्पाके कहियौ से देवघर लऽ जायत। अहूँ सब जाउ आ बढ़िआँ जकाँ घूमब, एन्जॉय करब आ बाबाके जल चलायब। हल हल महादेव।